खाली कमाए ला पठाबे अकेला हाँ, पर तऽ नहीं महसूस कथी? होइए। कोना होती वीडियो कॉल में बतियेबे करते रहे छी तऽ कथी देखी तऽ गे माय गे नया नया में बियाह होई तऽ सबके एहने रही। केना छी कनिया? ठीक छी दीदी, अहाँ केना छियै? हाँ हमहूँ बड्ड नीक छी। कहली आब अहाँ नया कनिया छी तऽ गाँव घरके बारे सबमे कहिए दै छी के केहन रहै से। ये अहाँके साउसके ओ दियादिनी नहि है अहाँके काकी जे होत रसीली से तऽ महाके नंगटी नहि है, अहाँके तऽ देख नहि सकै छल, केहन केहन बात बजै छल, बालू झरकलही तऽ एहन ओहन है, नहि पसन्द हमरा लटलहिया, एकटा टहलो कभी कऽ दिएला तऽ नहि जैती करला, टन सनी डाँड़ टूटि जेतै से सब कहै छल। हमरा बड्ड पीत लहरै ओकर बात सुनि सुनिके। आ हमर दोस्तिनी नहि है, चिन्है छियै ढेमके मोटे मोटे? हाँ। से मुँह पर बड्ड नीक हमरा संगे, आ जौं जे ओहि से चलि एबै सबके बारेमे बुराइ करैत रहै हरदम। आ कहै छी अहाँके साउस नहि है? हाँ। केकरो सब बीच करब सब बात नहि कहब, बुझलियै? मायके? हाँ। आ कुछो पैसा उसा दै हब ना तऽ नहि कहब, बड्ड मक्खी चूस कुछो नहि दियत। माय तऽ हमरा लग बड़ नीकसँ बजैत रहै है। गे माय गे, एखन नया छी ने यहाँ ओहि दुआरे, आ 2-4 महीना होबऽ दियौ ने, देखियौ ने केना लड़े अहाँके पीटत। कते मोटके अहाँके साउस। कतऽ गेल हबी तऽ सुनि नहि लोक, कतऽ गेल? नहि है घरे, कहलक कि कनिका काम है अबै छी। हाँ ओकरासँ बचिके रहब। आ कते देर भेल गेल अहाँ साउसके? बड़ी कला गेल है, आब अयबो करतै। अबैत होतै? हाँ। हे अखन हम जाइ छी, आ जते बात हम अहाँके कहली ना केकरो नहि कहब, बुझलियै? होतै दीदी। आँय? नहि नहि कहब, हम जाइ छी, ध्यान देबै हमरा बात पर। हाँ कि माय गे, केना केना बजि के गेलैए दीदी? माय तऽ हमरा जोरे कहियो ओना नहि बजैत रहै है। तऽ छोड़, कोन ठेकान गाँव घरके बात है, ओने होती बजि दैत तब एकरा सबके बात पर विश्वास नहि करबै। ये मीतिन एकटा बात कहू? कहू ना। हम वएह बात कहला अहाँके गेली। कथी? कलकतिया वाली काकी के पुतहु ने उ तेलचट मुँह वाली। हाँ। से पीरे पीरे पिहर ने सूरजमुखी फूल जखा खिल के बैठल छलै, आ के गेली ना माय के। ऐसे हे गोरो नहीं लागलक ये, एक नंबर के संस्कारहीन हे। पीरा पीरा पहनने होती तऽ केहन लगत होतै, तेल चट मुँह में सूरजमुखी फूल आइ एहन नहि? बैठल छियै हम अहाँ सबके बड़ा खोज छलियै। कतऽ गेल छलियै अहाँ? या एकरे इंतजार नहि करै छलियै अपना सब? अपना टोला में के नहि नया ताजा खबर लऽ के लिअ। कथी है? उ हम अपना दियादनी घरे गेल छली नहि? हाँ। उ तेल चट मुँह वाली नहीं है? हाँ। तऽ अहाँके पुतहु हबे ने तेल चट। हे ओहन बात नहीं बाजू, कहि दै छी ओकरा नहि बाप मतार नहीं है। जमा के बाप मतार नहीं है? कोई नहीं, नहीं भाई नहीं बहिन नहीं बाप नहीं मतार। रोड पर भीखो मांगे छलियै? हमरो सेहो बुझाइयो यो। ओ अपना मामा मामी रहै छलियै कहाँ? गे माय गे, मामा मामी ला? हाँ। तब तऽ ओहन है के ये जब मामा मामी लड़ रहे छलै बाप मतार नहीं छलै तऽ डाँटा हाटा वाला तऽ कोई नहीं छलै, महा बिगड़ल होतै। हाँ से तऽ छिते है। बस में अभी जाइ छलियै ने तऽ उ अथी बच्चा प्यार कऽ लेल। जहिया जहिया उ बस में जाइत होतै तहिया तहिया प्यार कऽ लैत होतै। आइए तहूँ अपना नैहरा जाइ छी बस से तऽ बस वाला जरे अहूँ प्यार कऽ लै छियै। ए मितिन सुनू तऽ। हाँ। हाँ जी, हाँ जी, हाँ जाइ छी तहिया तहिया ड्राइवरा सब बस में कखन की मारैत रही? हे धसिया ही सब हमरे अदका फदका करे बेट खाओ के भैया खाओ के सब आय साई बेटा मार गेलै। यार के बेटा साई मारे है, बुझलियै? साई मार गेलै काकी, अदका फदका करे बैठ के बाप के श्राद्ध भ गेलै, भाई के श्राद्ध भ गेलै। केकरा गारि पर छी मितन? केकरा गारि पर छियै अहाँ? बे हे जकरा जकरा पेट ने घिउ नहीं अरगै है कुत्ता के जलमल यार के वो सब हाय हमरा घरे जा जा के हमर पुतौ कतौ के है कुछो के है, कोन जरूरी बेटा सोगी यार के? या दीदी तऽ हम ही गेल छलै पूछऽ तऽ हमरा केला गरिया अहाँ के ने यहाँ कहने हेबै तऽ यहाँ के लागत रहे तऽ जे कहलकै तकरा कहै छियै। काकी आ ओइ भैखौ की सबके गाड़ पड़ियौ ना जे बैस के अटका फटका करै है। सबके गरियलियै पूरे गाँव हम घेह देलियै या हमर पुतहुआ के कुछो होय नहीं है, हमरा घर में की होइया हम केकरो कह जाइ छै कोनो बेट सोगी यार के। ये दीदी तऽ ओकरो गाड़ पर न जे कहैत रहे 10 गो बस चेंज करे ओकरा से प्यार कऽ ली तेकरा। हाँ तऽ ओकरा तऽ मुँह ने पिलुआ फड़बे कर। हाँ। आ ये काकी ओकरो गाड़ पढ़ू ना जे कहि है ओकरा पुतहु के बाप नहीं है माय नहीं है। हाँ तऽ बाप माय नहीं है तऽ ओकरा बाप ला जा के ओहे जाय है सेरुरा वाला। आ ओकरो गाड़ पढ़ू ना जे मौगी सबके पेट में बात नहीं यार तेकरो गाड़ पर। काकी ओकरो गाड़ पढ़ू जे बात ना संग दै है। जाओ जाओ निकले जाय जाओ, हमरा सबके टोला में ओना गानी पानी नहीं करे जाय जाओ। हम कहै छियै कुछो है हमरा घर में हम ककरो कह गेलियै या हमर बेटा जेहने के सेनुरा कनल के वएह हमर पुतोह है कि यहाँ सब बनि जाब हमर पुतोह सब तीन सब के कहियौ ना हाँ बाप रे बा एक नंबर के झगड़ लगौनी ई मम्मी यार है नितिन आँख में गरी है हमरा सोहाय नहीं दीदी उहे बतिया लेलकै या तब अहाँ लगन देखलक अहाँके गरियाबित नहि तऽ आयल छल कहऽ लागी हम तऽ सुनबे नहि केलियै तऽ एक बार टांग पर टांग धऽ कऽ काकी। चीर दितियै हम अहाँ पुतोह के बुराई अत्ते करै छल अत्ते हमर करै छल से पुतोह के? बाते छोड़ि हाँ ये देखी। दीदी कनिका जे हम कहि देले हियै हमर पुतोह दिया ओना नहि कहूँ ताहि दुआरे ओ हमरे गरियाबऽ लगलै या ये अच्छा तऽ ठीक है हमरा देख कऽ सब तऽ भन भन करै है आ हम कुछो बात बजै छियै तऽ ई ओहिना देखल केना चलि जाइत रहलै या यहाँ से छला बात करऽ के यहाँ के ई अपन टोला जाइके चाही कि एकरा सबसँ बतियाके चाही देवर के कहि देब तऽ की होत से बुझै छियै कहि दियौ ना तऽ एक नंबर के लवरी इहे धोछी हमरा घरे गेल छल इहे भैया कटी के बेटी हमर पुतहुआ के पूरे बात उड़ेलक आँय कथी कहै छली कहबी कहू ने कथी कहै छलैया हमरा पुतहुआ के अकेले जायत आ कन्भाइसिंग करत कथी हमरा बारे में चढ़बै है कि बढ़बै है पुतहुआ तखनी मुँह लागल नहीं उठल आ ई भाई है कि बाप है कि की है कथी कहै छली अखन आबि कैले बैसल छली तऽ कथी बोलू हम कथी कथी सिखलियै हाँ। अहाँके साउस अहाँके बाद में बड़ थुरत हाँ। चढ़ि के रहू तऽ वएह सास बनतै वएह हमरा सास से सेनु रेती हाँ। हाँ अखनी हमरा घर में झगड़ा लगबै काल्हि खन भगवान ओकरो बाल बच्चा देतै तऽ हम जाकऽ लगेबै तऽ हम बड़ खरा आ अखनी हमरा तऽ फुटली एखने सोहाइय कनिया करू तऽ करू कथी ई अंगुरी काटू अपने घाव ई अंगुरी काटू अपने घाव तकर पड़ि हमरो मितिन तेहने ढाई लोलो वो तऽ यार साँइ के गुरका के जेना मारे है तेना बुझे सब अपना साँइ के गेंद फुटबॉल बनेने रहे छोट है नहीं पाबऽ सकी ओहि दुआरे छोड़ि दे मोटा छोड़ि दियौ छोड़ि दियौ जेहने करम करतै तेहने एक दिना नहि होतै तऽ पिपही के चढ़ा देबै आ धुमछी के बढ़िआँ से धुमकतै तऽ ठीक रहतै अखन जाइ छी हम ओहन ओहन आदमी से नहि संग करू हाँ मे तीन लगबैया इहो छै तेहने बाप रे बा हमरा गाँवमे एको गो मौगी ठीक नहि है लऽ दऽ कऽ हम अपन इज्जत धर्म बच्चा कऽ रखल छी ताहि दुआरे हमरा पुतहुआके घरे आब कोनो बेट खौकीके बेटी टपतै तऽ सीधा गारि सम्होलिया देबै हाँ बौआ बसके ड्राइवरसँ बियाह नहि करैली तऽ फेर हमर नाम धोछिया जानवर सब कमीके कतऽ जाइ छियै जमाके जाइ छी मुखिया घरे ए जे मुखिया घरे कथी है राखल पहिले खाना लाउ ने खाइ लए मुखिया घरे टॉयलेट है राखल हम लऽ के अबै छी हे कहै छी खाना देला भूख लागल है बड़ी कस के कथी हाथ में बजर गिरल है अपना धक्का नहीं खा सकै छी आय गांधी वाला जब हम अपने से खैतियै तऽ तू कैला छी हमरा घर में निकल जो ना अपने निकाल के खा लू हम जाइ छी मुखिया घरे जो मुखिया घरे कथी है सब दिन राखल टाटी वाला अपना तऽ अतबे टा के छै कुछ तऽ करऽ नहीं होय हौ मुखिया घरे गेली तब ना घर बनबा वाला पैसा देलकै आय आ ओहो पैसा तऽ तू बैसल बैसल खा लेलही आब जाइ छी देख लेट्रिन के पैसा आयल है कि नहि कहै छी पहिले खाइ लए लाउ तकर बाद में देखै लए जायब कमा कऽ धऽ गेल छी आय ओकरा घरे जाइ छी हम सब चीज जानै छी सब काम करबाबै छी तब ने ओ पैसा दै है जे मन है से करू करबै नहि जे मन से करू हम अपने से खाना काट के खा लेबै कोनो मतलब नहीं आइ साँझ में होतै तब देखबै छी जाइ छी मुखिया घरे देखबी टॉयलेट के पैसा आयल है कि नहि कोनो धोछिया ही के नहि कहबी बैठखौ की सबके झगड़ा कैलक हमरा ओहि दिनमा कहाँ जेबी कहऽ लागी धोछिया ही नहि कहबी केकरो बैगन में पानी तानी पटा दिए हैं एकदम टाइम टेबुल दै छी मुखिया जी आ देखियौ ने अपने केरा के घौर जमा गे कहली मुखिया जी वो लैट्रिन के पैसा दिया जे कहली से अयलै कि नहि अयलै आय आवाज नीचे कऽ के बजियौ ने मुखिया जी है भगले ना से मुखिया रहो चाहे कुछो रहो बाजू ना मुखिया जी आय अहाँ तऽ 15 दिन का टाइम रही देने अखन 20 दिन भऽ गेलै हमरा सबके नैहरा में टॉयलेट बना देलकै कल गड़ा देलकै गाँव गाँव में पोखरी खना देलकै आय अहाँ कोन ढंग के मुखिया छी के अहाँके मुखिया बना देलक की जाने गेलियै केहन मुखिया है कहिया देतै हमरा सबके सामान अहाँ बुते नहि होबऽवला छलै तऽ कहि देती नहि कैला अहाँ झूठो के मुखिया बनि गेली झूठो के छच बीछी हम मुखिया छी भागो मुखिया वाला काम करै छी आइला नहि की जाने गेली केहन लोक सब है हमरा तऽ कुछो नहि फुराइए यौन यौन आदमी सबके मुखिया के बना देलकै से हम खाली सोचै छी नहि बनबैके चाही यौन यौन के मुखिया यौन यौन के तऽ चूल्हीमे जोड़ि दितियै हम सब आ मुखिया बनैतियै आँय मुखिया की जाने गेलै केहन मुखिया है कोन ढंग के मुखिया है भऽ जेतै। मुखिया वाला काम करे है हैला नहीं होतै कि नहीं होतै हाँ। टॉयलेट देतै कि नहीं भऽ जेतै रे इंदिरा आवास अहाँके देली कि नहि देली से कहू हाँ तो ऊ देली नहीं सबसे पहिले अहीं के देलियै हाँ आ ई जे टॉयलेट के जे अबै है, ई टॉयलेट के जे पैसा आते से सबसे पहले अहीं के देबै। तऽ कहिया देबै आय? हमरा देबै सबसे पहिने तऽ कहिया? आब दियौ ना। केहन आदत है मुखिया के, केना हाथ धैने है ओकरा कहाँ पर देखी तऽ गई दिया गई। अइ मोटकी केहन है गई दिया गई ढुआही लोल पागल, ओकरे जरे ओहि मुखिया जरे फंसल है के बड़ सखी नहीं मुखिया जरे फंस के जाइ छी एकरा साँइ के कहला हम। लाजो नहीं लगी हम खराब काम करैत। हम तऽ जाइ छी ओकर साँइ के कहला, हम नहीं कुछो बुझबै। ओकर साँइ से पहिने तऽ हम जाइ छी अंशा के कह, दुनू कोई मिल के जेबी ओकरा साँइ के कह। ये अंशा,